मिथिलांचलक गर्व जानकी एफएम 106 मेगाहर्ट्ज। नमस्कार, जानकी एफएम 106 मेगाहर्ट्ज जानकी समाचार में अपने के स्वागत अछि। दीपेंद्र संग सुनाल जाओ समाचार। एक मुख्य समाचार। प्रधानमंत्री भट्टराई विवादित रक्षा और भूमि सुधार मंत्री के पद मुक्त करने के लिए घोषणा। अपना के अन्यायपूर्ण तरीका से पद मुक्त कराओल गेल निवर्तमान रक्षा मंत्री भंडारी के आरोप। नेपाली सेना के विमान दुर्घटना भेल संबंध में छानबीन करबा लेल 7 सदस्य समिति गठन। प्रधानमंत्री भट्टराई काल्हि 37 सदस्य के नेतृत्व करैत भारत भ्रमण में जेता। 5,500 के संख्या में लड़ाकू सबके समायोजन करबा में दल सब सहमति के नजदीक पहुंच चुकल। एमाले के नेता नेपाल के खुलासा। आ जीवी सब महोत्तरी में विभिन्न दल सब द्वारा अनिश्चितकालीन तालाबंदी कयल गेल। समाचार अब विस्तार से। प्रधानमंत्री डॉक्टर बाबूराम भट्टराई रक्षा मंत्री शरद सिंह भंडारी आ भूमि सुधार मंत्री प्रभु शाह की पद मुक्त के घोषणा केलनि अछि। दू मंत्री के हटाबय के मांग करैत प्रतिपक्षी दल सब एक सप्ताह से सदन के विस्तार अवरुद्ध केला बाद प्रधानमंत्री भट्टराई आइ संसद के विस्तार में उपस्थित छलथि। ओ दुनू मंत्री के संबंधित दल की सिफारिश में हटाओल गेल जानकारी करौने छलथि। भंडारी ऊपर देश विखंडन करऽ के अभिव्यक्ति देने आ शाह ऊपर वीरगंज में विश्व हिंदू युवा संघक अध्यक्ष काशीनाथ तिवारी के हत्या के आरोप रहल छनि। शाह एहि से आगे राजीनामा द चुकल छथि त भंडारी के हुनक दल फोरम लोकतांत्रिक फिर्ता बजाव के निर्णय के हेतु ओ राजीनामा नहि देने छथि। नेपाली सेना अपन विमान दुर्घटना भेल विषय में छानबीन करबा लेल 7 सदस्यीय समिति गठन केलक अछि। पायलट सहायक रथी सुधीर श्रेष्ठ के अध्यक्षता में 7 सदस्यीय छानबीन समिति गठन केने सैनिक जनसंपर्क निदेशनालय जनौलक अछि। नेपालगंज से रोगी सबके लऽ कऽ काठमांडू जा रहल नेपाली सेना के RAN 49 Ireland विमान में सवार संपूर्ण 6 गोटे के मृत्यु भेल छल। विमान में रहल सब गोटे के लाश भेटल नेपाली सेना जनौलक अछि। लाश के आइ काठमांडू पठाओल गेल अछि। विमान सदरमुकाम सँ 36 कोस पश्चिम में रहल बोबांग के ढोरपाटन नजदीक चौधुंद दूरी कहवाला स्थान में काल्हि 7:15 बजे दुर्घटना में पड़ल छल। दुर्घटना में पायलट सेनानी दिवकर कार्की, विशाल सिंह राठौर, उपसेनानी डॉक्टर रविता पाठक, रोगी सैनिक जवान केशव एरी, हुनक भैया नेपाल प्रहरी के रामहरि एरी आ सैनिक जवान मिलन गोतानी के मृत्यु भेल अछि। रक्षा मंत्री पद से बर्खास्त भेल मधेसी जनाधिकार फोरम लोकतांत्रिक के वरिष्ठ नेता शरद सिंह भंडारी अपना ऊपर अन्याय भेल बतौलनि अछि। फोरम लोकतांत्रिक के सिफारिश अनुसार प्रधानमंत्री डॉक्टर बाबूराम भट्टराई पद मुक्त भेल घोषणा केला के बाद राजधानी में आइ पत्रकार सम्मेलन कऽ भंडारी अपना के अन्यायपूर्ण ढंग से हटाओल गेल आ संसद में अपना के बात सेहो राखल नहि देल गेल बतौलनि अछि। ओ राजीनामा के विषय में पार्टी विचलित भेल आरोप लगौने छथि। पार्टी भीतर लोकतंत्र कायम कर अपने सब पार्टी के नाम लोकतांत्रिक रखने मुदा पार्टी से विचलित भेल ओ आरोप लगौलनि अछि। अपने पार्टी नहि छोड़ब बतबैत निवर्तमान रक्षा मंत्री भंडारी राजीनामा के लेल दबाव दैत आयल कांग्रेस आ एमाले प्रति आक्रामक रूप में प्रस्तुत होइत अपना पर राजद्रोह के मुद्दा लगाबऽ चुनौती देला। कांग्रेस आ एमाले शांति आ संविधान नहि चाहि रहल बतबैत ओ विभिन्न बहाना में देश के बंधक बनौने आरोपो लगौलनि अछि। एहि बीच फोरम लोकतांत्रिक धुमसा के उपाध्यक्ष महाशंकर ठाकुर के अध्यक्षता में बैसल एक विशाल प्रतिपक्षी सबके दबाव में पड़ि पार्टी द्वारा रक्षा मंत्री भंडारी के फिर्ता बजाव के कयल गेल निर्णय सच्याब के मांग कयल गेल अछि। रक्षा मंत्री के बर्खास्त कयल गेल घटना प्रति असहमति जनाबैत फोरम लोकतांत्रिक धुमसा शांति आ संविधान विरोधी तत्व सब मधेशक जनता के भावना विपरीत सरकार आ पार्टी के दबाव द कऽ रक्षा मंत्री के बर्खास्त करबोने दावा कयल गेल पार्टी सचिव विजय कुमार शाह द्वारा हस्ताक्षरित विज्ञप्ति में उल्लेख अछि। नेकपा एमाले के वरिष्ठ नेता माधव कुमार नेपाल 5,500 माओवादी लड़ाकू के सुरक्षा अंग में समायोजन करे के विषय में दल से सहमति के नजदीक पहुंचल बतौले अछि। माओवादी पछिल्का समय में 6,000 लड़ाकू के समायोजन कर प्रस्ताव केने आ एमाले सहितक दल से 5,000 से बेसी लड़ाकू के समायोजन कर नहीं सकबाक अड़ान में रहला से बीच में सहमति हैत संकेत केलनि अछि। स्वर्गीय नेता मदन भंडारी के स्वर्गीय माई चंद्रकला भंडारी के आइ 13 पुण्यतिथि में आयोजित एक कार्यक्रम में सहभागी होकर चितवन पहुंचल नेता नेपाल प्रेस चौतारी आयोजना के लिए पत्रकार भेंटघाट कार्यक्रम में बजट सेना समायोजन के मापदंड मोडालिटी आ संख्या के विषय में सहमति कर देरी कर नहीं हेबाक बतौने छलथि। प्रधानमंत्री डाक्टर बाबूराम भट्टराई काल्हि 37 सदस्य के नेतृत्व करैत भारत के औपचारिक भ्रमण में जा रहल छथि। भारत भ्रमण विवादित नहीं हुए ताहि के लेल प्रधानमंत्री भट्टराई दल सब संगे बेर बेर विमर्श सेहो केने छथि। भ्रमण के क्रम में विवादित विषय सब में समझौता तथा विमर्श नहीं हैत बुझय में आयल अछि। भ्रमण मुख्यतः आर्थिक विषय में बेसी केंद्रित रहत बताओल गेल अछि। स्रोतक अनुसार भ्रमण में राजधानी के तराई संग जोड़वला द्रुत मार्ग बनाव कर्जा सहयोग लगानी सुरक्षा समझौता दोहरा कर नहि लागऽ के व्यवस्था आ प्राथमिकता प्राप्त क्षेत्र सब में अनुदान बारे भारत संग समझौता हेतैक। भ्रमण में दू पक्षीय व्यापार सहजीकरण अंतर्गत वाणिज्य संधि में भेल प्रावधान पालना करऽ के विषय में सेहो विमर्श हैत। भारत पशु पंछी व्यापार में लगबैत आयल प्रतिबंधित फुकुआ कर आग्रह करैत 10,000 गाय नेपाल लाबऽ के विषय में सेहो विमर्श हेतैक। भ्रमण टोली में प्रधानमंत्री सहित उनका कन्या हिसिलाया में सूचना तथा संचार मंत्री जयप्रकाश गुप्ता, भौतिक योजना तथा निर्माण मंत्री हितेश त्रिपाठी, स्वास्थ्य मंत्री राजेंद्र महतो, अर्थ मंत्री वर्षमान पुनः अनंत, सिंचाई मंत्री महेंद्र राय यादव, उद्योग मंत्री अनिल झा सहित के रहता। टोली में फोरम के सभासद ओम प्रकाश गल जारी, योजना आयोग के उपाध्यक्ष दीपेंद्र बहादुर छेत्री, मुख्य सचिव माधव प्रसाद घिमिरे, प्रधानमंत्री के आर्थिक सलाहकार रामेश्वर खनाल, आपूर्ति सचिव पुरुषोत्तम ओझा, अर्थ सचिव कृष्णहरि बास्कोटा, कायम मुकायम परराष्ट्र सचिव दुर्गा भट्टराई सहितक के संचारकर्मी आ उद्योगी सब रहत बताओल गेल अछि। एकीकृत नेकपा माओवादी के अध्यक्ष पुष्पा कमल दाहाल प्रचण्ड प्रधानमंत्री डाक्टर बाबूराम भट्टराई के भारत भ्रमण आगुए दल सब बीच शांति आ संविधान लेखन के विषय में महत्वपूर्ण सहमति हाथ दावा केने छथि। पोखरा में आइ संचारकर्मी सब संग बातचीत करबाक क्रम में अध्यक्ष प्रचण्ड कांग्रेस एमाले सँ काल्हि भिनसर दिन में शांति आ संविधान बारे ठोस सहमति हाथ बतौने छथि। शांति प्रक्रिया जटिल मोड़ में पहुंचल कहैत प्रचण्ड तत्काल राजनीतिक सहमति कायम कऽ निकास देबा अपने आ अपन पार्टी गंभीर रहल बतौने छथि। सेना समायोजन के विवादित विषय में दल सब सहमति के नजदीक पहुंच गेल जिक्र करैत प्रचण्ड लड़ाकू के पुनर्वर्गीकरण कार्य तत्काले शुरू हैत बतौने छथि। संविधान लेखन में सेहो पैघ विवाद नहि रहल कहैत ओ सब विषय राजनीतिक सहमति में पूरा होबय के विश्वास व्यक्त केला अछि। जिला वन कार्यालय महोत्तरी के बर्दिवास खटल गश्ती के टोली आइ लाखों मूल्य बराबर के सखुआ के काठ सहित एक तस्कर के गिरफ्तार केलक अछि। वन कार्यालय बर्दिवास खटल सुरक्षा के गश्ती टोली आइ बर्दिवास 3 में ज 1 त 2146 नंबर के ट्रैक्टर में भारत दिस तस्करी क कऽ लऽ जा रहल अवस्था में रखने करीब 3 लाख मूल्य बराबर के सखुआ के काठ बरामद केलक अछि। काठ सहित वन टोली काठ तस्कर बर्दिवास 8 के श्याम शाह कानू के गिरफ्तार कयल गेल जिला वन कार्यालय महोत्तरी के वन अधिकृत वीरेंद्र शाह जनतब देलनि अछि। विपक्षी दल सभक कड़ा दबाव में पड़ि कऽ मधेसी जनाधिकार फोरम लोकतांत्रिक राष्ट्रीयता बारे विवादित रूप में अभिव्यक्ति देने रक्षा मंत्री शरद सिंह भंडारी के सरकार से फिरता बजार के निर्णय केलक अछि। पार्टी कार्यालय सानेपा में आइ बैसल फोरम लोकतांत्रिक राजनीतिक समिति के बैसार से किछु नेता सभक बहिष्कार के बावजूदो भंडारी के सरकार से फिरता बजार के निर्णय कयल गेल अछि। बैसार के बाद आयोजित पत्रकार सम्मेलन में पार्टी के अध्यक्ष विजय कुमार गच्छदार रक्षा मंत्री के अभिव्यक्ति राष्ट्रीयता विरोधी नहीं भेल मुदा विपक्षी सबके कड़ा सदन अवरोध के कारण शांति आ संविधान निर्माण प्रक्रिया अवरुद्ध होबय के अवस्था एला सँ रक्षा मंत्री के फिरता बजाव के निर्णय कयल गेल जनतब देलनि अछि। निर्णय प्रति असहमति जनबैत रक्षा मंत्री भंडारी प्रमोद कुमार गुप्ता सहितक किछु नेता सब राजनीतिक समिति के विशाल बहिष्कार केने छलथि। भंडारी के समर्थक सब राजनीतिक समिति के निर्णय मधेश विरोधी रहल कहैत पार्टी कार्यालय में प्रदर्शन केलक अछि। नेपाल नेपाल रेड क्रॉस सोसाइटी महोत्तरी शाखा में आई सँ 5 दिनमा किशोर अवस्था के यौन तथा प्रजनन स्वास्थ्य कार्यक्रम विषयक प्रशिक्षण कार्यक्रम शुरू भेल अछि। कार्यक्रम में किशोर अवस्था के परिवर्तन, यौन रोग के अर्थ, जोखिम तथा जटिलता से बचे के उपाय, कंडम के फायदा आ बेफायदा विषय में प्रशिक्षण देल जा रहल अछि। नेपाल रेड क्रॉस सोसाइटी महोत्तरी शाखा के अध्यक्ष दीपक मिश्रा के सभापतित्व में संपन्न भेल उद्घाटन कार्यक्रम में मंत्री अमरनाथ कुमार, वीरेंद्र तिवारी, हरि भूषाल, बालकृष्ण सेठाई, महेंद्र प्रसाद सिंह आ विजय गुप्ता सहितक वक्ता सब बजने छलथि। राष्ट्रपति डाक्टर रामवरण यादव आ संविधान सभा के अध्यक्ष सुभाष चंद्र नेंगमांग बीच भेंटवार्ता भेल छनि। राष्ट्रपति भवन शीतल निवास में भेल भेंटवार्ता में विकसित पछिलका राजनीतिक अवस्था, शांति आ संविधान लेखन में भ रहल प्रगति तथा अवरोध के विषय में विमर्श भेल राष्ट्रपति कार्यालय स्रोत जनौलक अछि। भेंट में राष्ट्रपति शांति आ संविधान लेखन के काज के दल सब सत्ता के बाद दोसर प्राथमिकता में रखने के चिंता व्यक्त केलनि अछि। तहिना शांति आ संविधान लेखन कार्य अवरोध भ रहल समय नेता सब एक के बाद दोसर देश भ्रमण में जाय लागल संबंध में सेहो राष्ट्रपति यादव सभाध्यक्ष नेंगमांग के ध्यानाकर्षण करौने राष्ट्रपति कार्यालय स्रोत जनौलक अछि। प्रधानमंत्री डाक्टर बाबूराम भट्टराई 4 दिनक औपचारिक भ्रमण के लेल काल्हि भारत प्रस्थान करता। सिरहा के दूटा अलग अलग स्थान में भेल सवारी दुर्घटना पीड़ 2 गोटे के मृत्यु भेल अछि। जिला प्रहरी कार्यालय सिरहा चोहरवा सिरहा सड़क खंड के पानबाड़ी से चोहरवा दिस जा रहल 1 1105 नंबर के ट्रैक्टर से 1 9261 नंबर के मोटरसाइकिल के ठोकर दिला से ओहि में सवार भारत सीतापुर के 26 वर्षक सुरेंद्र यादव के मृत्यु भेल बताओल गेल अछि। ठोकर से गंभीर घायल भेल यादव के इलाजक लेल मिर्चैया लऽ जाइत काल बीच बाटे में मृत्यु भेल छल। एम्हर पूर्व पश्चिम राजमार्ग अंतर्गत लाहन स्थित हॉस्पिटल चौक में मोटरसाइकिल के ठोकर से पैदल यात्री के मृत्यु भेल अछि। मृत्यु होला में भारत रक्सौल के अर्जुन यादव रहल पुलिस जनौलक अछि। 102 95 29 नंबर के मोटरसाइकिल के ठोकर से गंभीर घायल भेल यादव के लाहन स्थित एक स्वास्थ्य संस्था में इलाजक क्रम में मृत्यु भेल बताओल गेल अछि। दुर्घटना में संलग्न दुनू सवारी साधन आ चालक पुलिसक नियंत्रण में अछि। कांग्रेसक उपसभापति एवं कांग्रेस संसदीय दलक नेता रामचंद्र पौडेल कैंटोनमेंट में रहल माओवादी लड़ाकू के समाजन सम्मान के रूप में नहीं भ समानता के आधार में हाथ बतौलनि अछि। प्रेस यूनियन गोरखा द्वारा आई गोरखा के गोरखकाली मंदिर में आयोजित पत्रकार सम्मेलन में ओ माओवादी शांति प्रक्रिया के लेल नरम बनल कहनी मुदा व्यवहार में नहीं देखल गेल आरोप लगलनि। सेना समायोजन के लेल पहिने तह निर्धारण करऽ पड़त आ एकर बाद मात्रे संख्या तोकऽ पड़त पौडेल के तर्क रहल छलनि। ओ कैंटोनमेंट में रहल 19,000 लड़ाकू नहीं रहल आ रहलो में सँ केओ दृष्टिविहीन अपांग धियापुता रहल कहैत सबके नेपाली सेना में समायोजन करऽ नहीं मिलत सेहो जिक्र केलनि। रक्षा मंत्री के समर्थन में आइ प्रतिपक्षी सबके विरोध में महोत्तरी के जलेश्वर में आइबेरिया में विरोध रैली निकालल गेल अछि। मधेसी जनअधिकार फोरम नेपाल लोकतांत्रिक प्रतिपक्षी सब सदन अवरोध क शांति प्रक्रिया आ संविधान निर्माण के ओझराहट में पैर मधेसी सबक समानता के हक से वंचित करा रहल कहैत ओहि के विरोध में विरोध जुलूस के आयोजना कयल गेल छल। पार्टी कार्यालय से शुरू भेल जुलूस नगर के विभिन्न भाग के परिक्रमा क शंकर मंदिर पहुंच क कोण सभा में परिणत भेल छल। जुलूस में नाराबाजी समेत कयल गेल छलैक। लोकतांत्रिक के जिला अध्यक्ष मोजिम राइन के नेतृत्व में निकाल गेल जुलूस में जिला के विभिन्न गांव विकास समिति के सैकड़ों महिला तथा पुरुष कार्यकर्ता सबके सहभागिता रहल छलैक। जुलूस के बाद आयोजित कोण सभा में अध्यक्ष मोजिम राइन नेता सब केदारनाथ पाठक सहितक सब अपन अपन मंतव्य रखने छलाह। रक्षामंत्री भंडारी राष्ट्रीयता विरोधी आ राष्ट्र विखंडन के अभिव्यक्ति देने कही उनक राजीनामा की मांग उठ रहल समय में उनके पार्टी के नेता कार्यकर्ता सब राजीनामा नहीं देव के कहैत समर्थन में काल्हि चक्का जाम सेहो केने छल। महोत्तरी से हमर सभक समाचारदाता नागेंद्र कर्ण जानकारी देने छथि। महोत्तरी जिला के विभिन्न राजनीतिक दल सब जिला विकास समिति महोत्तरी में अनिश्चित काल धरि के लेल तालाबंदी केलक अछि। तालाबंदी के कारण आई कामकाज पूर्ण रूपेण ठप रहल। जिला के तमलोपा नेपाल सहितक दल सब कर्मचारी सब समय में नहीं आवा के स्थानीय विकास अधिकारी लंबा समय से कार्यालय में अनुपस्थित रहल आर्थिक पारदर्शिता नहीं भेल कई तालाबंदी केलक अछि। तमलोपा नेपालक नेता सुरेश पांडे महोत्तरी में बाढ़ के समय में आयल विपरीत के समय में सेहो विचार क विचार नहि क क राहत सहित के कार्य विवरण सेहो नहि कयल गेल आ जनता के उद्धार के कार्य सब करऽ के लेल एखन धरि विस्तार सेहो नहि बेच सकल कई अनेक कारण से विरोध में तालाबंदी कयल गेल जनतब देलनि अछि। नेता पांडे के नेतृत्व में गेल नेपाली कांग्रेस, नेकपा एमाले सहितक दल सबके कार्यकर्ता सब जीवी समय अनिश्चित काल धरि के लेल तालाबंदी केलक अछि। एकीकृत नेकपा माओवादी भारतीय सीमा सुरक्षा बल एसएसबी कंचनपुर के भीमदत्तनगर नगरपालिका 11 भुजेला में नेपाली के घर तोड़ने में विरोध केलक अछि। माओवादी के प्रवक्ता दीनानाथ शर्मा आई एक विज्ञप्ति जारी कर घटना के नेपालक राष्ट्रीय अखंडता, स्वतंत्रता आ सार्वभौमिकता ऊपर के हस्तक्षेप, सीमा क्षेत्र के वासी सबके शांतिपूर्ण बाँच पाव के अधिकारक हनन आ अंतर्राष्ट्रीय कानून समेत के उल्लंघन रहल बतौने छथि। दू देश बीच के संबंध के सुमधुर आ सुदृढ़ करे के संदर्भ में प्रधानमंत्री डाक्टर बाबूराम भट्टराई से होबय जा रहल भारत भ्रमण के पूर्व संध्या में भारतीय सीमा सुरक्षा बल एहि प्रकारक क्रियाकलाप होनाइ विडंबना पूर्ण रहल माओवादी के धारणा रहल अछि। आप जनकपुरक तापक्रम एखन जनकपुर के तापक्रम 29.4 डिग्री सेल्सियस अछि। समाचारक अंत में एक बेर फेर से मुख्य समाचार। प्रधानमंत्री डाक्टर भट्टराई विवादित रक्षा आ भूमि सुधार मंत्री के पद मुक्त करने के लिए घोषणा। अपना के अन्यायपूर्ण तरीका से पद मुक्त कराल गेल निवर्तमान रक्षा मंत्री भंडारी के आरोप। नेपाली सेना के विमान दुर्घटना भेल संदर्भ में छानबीन करवा लेल 7 सदस्यीय समिति गठन। प्रधानमंत्री भट्टराई काल्हि 37 सदस्य के नेतृत्व करैत भारत भ्रमण में जेता। 5,500 की संख्या में लड़ाकू सबके समायोजन कराबे में दल सब सहमति के नजदीक पहुंचल एमाले के नेता नेपाल के खुलासा आ जीवी सब महोत्तरी में विभिन्न दल सब द्वारा अनिश्चितकालीन तालाबंदी कयल गेल। दीपेंद्र सिंह विदा चाहब। इना सुनैत रही जानकी एफएम 106 मेगाहर्ट्ज। नमस्कार।